घर आबि गेल। आबि गेलै रे बौआ रे। हँ हँ, जल्दी आउ ना, आ गेलै बौआ। ए बाबू, अथी हटा ने जाबी। कर ना रे। ये लॉकडाउन के समय चले, तू तो बुझबे नहीं करै छी। जल्दी जल्दी कोरा घर लो चल, पुलिस के गाड़ी अइतो तो चार पैना देतो हम। बर के कनिया के घर के पंचायत कौन के पत्थर आप देखने जाओ। पहिले कनिया के। पहिले के परी देबै। शादी करबा बच्चे सुधा। बच्चे सुधा खा ले पैसा। शादी करबा हे माया पानी मन से नाय बिहा हे। आगे बसिया बात बुझायो हो के हो। नाय बिहा हे कन्या केवल हानिया ना बाही माही नमर बेटा पेट मेरा खालिया ओ ना बाही माही नमर बेटा पेट मेरा खालिया से छावे दीना रे बेटा रे सोए रे से बलिया से छावे दीना रे बेटा रे सोई रे से बलिया से। के धोने नहीं चली के मोह के हो। बेटा रे कनिया केवल हानिया। एना तू कथी ला करै छी छटर पटर रे? के ससुराल के काजरा लागले, मेटा उठा देते ओइ चलते। ये का की नहीं कहै छै, सारी सारी रात दुल्हा तुझको सजाया रे, ससुरा में जाके बेटा हो गया पराया। सास के देख दुल्हा, अम्मा के दुल्हा रे रे रे, हम बदल गेलै तू रे। के गीतो गाइयो नहीं, हमर बेटा के तक तो बाजा ने बजले वहां आर गीतो ने गावे। जल्दी पसंद करियो ना। एगो छोटकी काकी के गीत गावे ला कहलियन त नहीं, लेकिन हमो ने जेबो हुनकरा बेटा। आ एको गो पुलिस के गाड़ी गुजरते त क्या पैना सटका लगते गाड़ पर। पता के यह लगा मारे लगबै कि बस। आबे तले तो देखलिए एगो के केना मरल के कछियो आर फटि गेल तू छै। तो के मारबै। हाँ हाँ, दावल रहता है। दुनू कता। हाँ, दुनू कता। हाँ, ज्यादा लग पुता। हौले हौले चापी। रे छोड़ नहीं मारतो रे। गीत गाय ताराही राजा साए आए लाए दुल्हा सुहावे आए लाए दुल्हा सुहावे बैसी गए बाबा के दुआरे रे बाबा ना माया बैसी गए बाबा के। आए आए लाए पंडित बेटी आए लाए पंडित बेटी बसी गेलाए सासू के दुआर रे गवना बैसी गेलाए सासू के दुआर रे गवना। के भ गेल है। तोरा ये लॉकडाउन है। दुनू गाल सरबै पुतौ के। हाँ, लो सही लो लो बजा। अच्छा लो सही, रुक तो नल सरबै गरम तेल से। ए ज्यादा गरम तेल नहीं दही। ए नहीं आल। पकतो कुतो। ए गे का की छोड़ा तखनी से सना गेलै बहू के देखते। हाँ हाँ। देखियौ ने ई का की अब हम की कहै छी। अच्छा घर तो ला जा जा ला जा लो लो हटाओ। उतरू सरिया कर सास तू बता तनी। हौले हौले कदम रखब, नाजुक है अहाँ के हमर घर कनी मजबूत कहाँ है। लगते है। गाल ता देह का के चलता दे गाल त एते बजै छ लबर लबर जेना कि लगै छै ससुर सब दिन तोरा रखने रहतो। आई बेटी के भिखमंगा आबो चपलो नै दलको बंगा पोता रे। हां ए छोड़ ना के उधर खबरी पहिले सब हमरा मारबो घर लऽ ससुर। चल। चलो बुढ़वा के आबे त पुतहु हम घर में रखबे करब। आब ने बंगा पोता भिखमंगा उपया नै रखबे करब हमरा पुतहु। यहाँ बास माइक लगा के बढ़िया। हां देखियौ न। आ देखी तू सब कहे छी आई सुने होते धीरे हमरा से झगड़ा करतो। चालिया सासुर रे चालिया सासुर। हमहूँ दियौ ले। हां आगू पाछू उधर जाओ। चलियौ ना, हम आबै छी पीछू से। धीरे चालिया सासुर गलिया ससुर गलिया नार कलिया सासु से बोलियो हजार बोलियो। सासू से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया। घर में न जाबा। क्यों लगता? दियो एके बेर दुहाई दिए पड़ले, दहिना देबै दहिना। करिया के पकड़िया रही, हमरा नहीं सम्हर तो सरकार। अरे बेटा तोरा तो हाँ, जूता भाग। पहना के भेजने चले, जूता के भेलो रे। ओ बाबू हम होशियार छियै ना, जूता तू 250 वाला देन छला, साली सब चोरा लेलकै, कहलकै 1051 दे, हम जूते छोड़ि देलियै, फेर खरीद लेबै। अरे गोर लागना ना। बड़का होशियार छै रे। बसा पर गोर लाग। गोर लागै कोबर मिलैयो दुनू गोरा के। गोर लाग। भगवान हमरा पुतहु के सोहाग बत्ती बनेने रही, हमनी के सुखे रखिया। एना तऽ मिल। जोड़ा पोता हमरा एना तऽ एके मिल। बेर दियो। जोड़ा होता के हो जाए। हाँ, एकाकी के नीक से दियो आशीर्वाद। दादी दादी कहते नीक से भगवान भोग से खा ले, जोड़ा पोता हो जाए। देखियो एते ना काम में व्यस्त रहिए ने, जे हाथ के चूड़ दू हाथ के चूड़ी एके हाथ में हम के हाँ गेलै तऽ। धर दे छै। अच्छा हो बेटा के हम हर बार बहे। हाँ की करिया सगरे ने काकी करो पड़ै ना छै। तऽ गया भेलै घर में दैयै। अरे चल ना। चलू। आबक धिया पुता जे कहै छै काकी देखियौ ने। केहना अहाँ के बेटा कहिने लबर लबर। करियै की कहियै, माय छियै हो जाइ रहतै तऽ किछु कहितियै। चल ने आगू बौआ। हो पप्पा हो। जो एने आइयो ने। हो रूम आर नहि सजबेल हा? एने से बेटा से बतियाइयो ने मुँह भरि। रूम हम से दैयो। ओ आइ हमर सुहाग रात नहि बुझै छा। तऽ हम की करब तोहर सुहाग रात छौ तऽ? अरे हमर रूम सजेबै तहन ना। रे कहलियै मामी के आबै ले, मामी के पुतहु के कहलियो आबै ले, मामी के बेटी के कहलियो आबै ले, कोई अइलै लॉकडाउन में कहलकै कोरोना भऽ जायत। तऽ तोरा तऽ बहिन नहि छौ, हम असगरे हम पहिलुका जमाना में लिखबै पढ़ाबै जे लिखबो कहबर के, आब जेना छौ चल मिला दै छौ। लॉकडाउन में बियाह करो पर बियाह में तऽ रूम सजेबे नहि केली, ई तोरा लॉक- रूम सजेबो रे। ई लॉकडाउन नहि भेलै कि हमर पूरा शौक अरमान टूटि गेल। बैठू एहि प्रकार में। बाजो नहीं भेल बियाह में, आ सुहाग रात में घरो नहीं सजेने है कोई। जे बाबू लॉकडाउन में तऽ ईद बीद भेबे नहीं कैलै किछु, आ तू सोहाग राति अथी दौड़ सुख सोहाग पाबै छै। हमरा तऽ मन में एते अरमान रहै, किछु नहीं पूरा भेल जे बेटा के बियाह में नाच गान आयत, आजा बाजा आयत, रेडी बजाम 10 दिन पहिले से आँ सब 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 हम तऽ हमरा संगही में रहलै। आब की करबी जे सकलियै से कहलियै, देखै छी कोई तहरो गितहरो अबै छै आँ आबै छियौ बैठ। ओढ़ना अरला। अब अहाँ के थोड़ा मुंह देखा दिया ना। ओह, मुंह देखे से पहले तो मुंह देखाइयो दे। हम अहाँ ले लॉकडाउन छले तैयो ज्यादा पाई दऽ कऽ हीरा के मनटिक्का बनाइ छै लिया। अरे घूंघट की ओर से दिलवर का इकरार अधूरा रहता है, जब तक ना मिले नजरों से नजर, जब तक ना मिले नजरों से नजर, इकरार अधूरा रहता है। चल अहाँ खुश छियै ना हमर गिफ्ट से? तऽ आब अहाँ आराम करू। आउ। आराम करू ना। अरे बाबा सुति रहू ना। अरे बाप रे बाप, आँखो की केला करै छियै? अरे बाप रे बाप, तऽ बहुते खोकी पड़े है। की भेल ये? आइए बाबू के जाचे कहले। बाबू हो माय देखी ना बड़ी देर से खोखी करे है। निन्ने के में के मोगिया भाग गेल, कोरोना भए गेल ने छी, खूब सर्दी भए गेल, ठीक के छै। ये देखे लगली रे तो तोरा रतौनी धने रह रे टुनकी वाला रे। हां जे कोरोना वाली के उठा के घर में ले ले हमरा। My गे my, अब हम कोन उपाय करबै एकरा गे? सबके पटते घर में। आ सुनू या एना आओ ना। हम नहीं जाबू घर में, हमरा हाँ, कोरोना हो जाए। एना आओ ना, कोरोना आबै यहाँ के। नहीं नहीं हम नहीं जाए, नहीं, नहीं, तू नहीं। जाई। हम नहीं जेबा हो। नहीं जेबा, ओ, हम में सेट कहलो हन रे। हम नहीं आब जेबा हो। एकरा लग, हम दोसरा बियाह कऽ लेबो। जल्दी फोन लगा ओकरा बाप के, कहि लऽ जेतै नहि तन भगा घर से जल्दी। पटलो जोने जोने डॉक्टर लग चेक कराने रे, जल्दी चलने रे। बेकार बियाह कैली, बियाह कैली आ कोरोना छलै। बेटा की आब कहै छ? कोरोना जे होय के छलै तऽ हो गेलै। कोरोना है कि नहीं ओ तऽ कोई थोड़ी जानबे नहीं करे। हो, लेकिन खांसी तऽ आबै, लक्षण तऽ ओकरे है। रे बाबू, की खी बियाह कऽ के लेली एते खुशी मगन से आय, आ नहि जेबही घर आ कनिया जगह चलि जेतो नैहर भाई के या बापे आर के फोन कऽ के कुछो कहतो तऽ बात बुझै छी, बात सब गड़बड़ा जैतो, बुझली? बियाह होइ छै तऽ लड़का लड़की एकठाम रहै छै। जा घर। घर हो हो। घरे पर जो ना, वंश केना बढ़तै रे? हाँ। वंश केना बढ़तै? जो कैला बढ़ैये वंश? रे, हम आर बियाह केलिए तऽ तू जनमलही, आँय? तऽ राज के रखवार भेलही तू कि नहि भेलही? आँय, आ तू जे बियाह केलही तऽ वंश बढ़ेबी तने धन ढेरी के रखवार हेतै। हम जीबै तऽ एक बेर में चारि चारि गो वंश बढ़ा सकै छियै। आइ हमरा नहि हो कम अरे बौआ। पॉजिटिव होतै। ए कुछो नहीं तो जो न रे, वंश बढ़तै न रे। जा बाबू, घर जा। जो बौआ। घर जा। जाइ छी हम तोरा वंश के खातिर खाली। रे, आइ भर मेहनत कर लेने रे बौआ, की होते कोरोना नहीं हो जेतो। जा जा। हमरा कुछो भेला नहि हेतै, कुछो नहि हेतै। जा, भगवान के नाम ले, जा घर जा। जो ने यौ घर लगा देलियनि अपन, आब दुनू अपन जेना रहै छी रहै। बाबू हो, ओ बाबू, जा गेलिया हो।